धछिया आँय छोड़ दै की सोचै छी की बुझै तू छी? छोड़ दे की छी बुझै छी? आइ की छोड़बौ बुझै छी? आइ हम तोरा मरला छो तोड़ देबौ तोरो तोड़ मरला देबौ आइ। छोड़ा देबौ। की बोलै छी छोड़ा देबौ। सब दिन हम जे छै से जेठकी काम बनै। करै छी, कथी? जेठकी। हम से आरो के की छला जेठकी नी? हम से के बहु छियै साँप के बहु नहि छियै ओ। तोरा हम छोड़ देबौ हम तऽ साँप के बहु कह धोखा दियै आ ई जे छै हम से साँप के दियादनी बहु छियै कि हमर साउतिन छियै आँय तो जे कह के हमरा किया जे छै देबे से हमरा बना के? के देबै कऽ के तू खाय ला हमरा खैली तू हमरा कह के किया देबे जहिया से भिन भेल तहिया से हम अपने कह के खाइ छी हम जे छै से अपने कऽ के खाइ छी आँय कतौ जे छै से जखनी बाहर से कतरो दालि दलिया चुपचाप हम किछु नहि जानै छियै जखनी हमे जे छै से सब जे तैयारी बाँचल छौ से हमरा बाँट के चाही कऽ- एगो हम नहि देबो जँ हरिया नहि पाती देबौ। जँ हरिया पाती लऽ के हम भिन भऽ गेली तऽ जेहे दू कट्ठा चार कट्ठा या हमरा हमरा चाहिए एक इंची ने देबो बाँट कऽ ए। जे बुढ़वा बुढ़िया गेलै भत्तार दुनिया के सँ। चलो गे आँय? भत्तार के भत्तार के आँय? तोरा जे छै से के ससुर दऽ छौ। भत्तार रहल बगल में तोहर। ससुर तोरे आँय? से छलोगे भत्तार छलोगे तब ना तोड़ मोख्तारी देबो बनल बढ़िआँ सँ। छही तब ना मोख्तारी बनल छही मोख्तार गे अपना से पर हम मोख्तारी बनल छै तोरा से पर सएह डटिवा रजले चुमकीवा हँ, पर सएह नहि बनल छै। रजले हँ। तब बुढ़बा ससुर तऽ बुझाइ एकर सएह रहैया रज के एकरे ला धऽ गेल हमर से छै तऽ तोरे से जे हमर बह रह के अकेले चढ़ी अकेले मारी है अकेले। देखो देखो हाँ खराब जा जाही बुढ़बा के पीठी में तेल लाज मले नहि होइ छौ लाज नहि होइ छौ गे हाँ आ केना केना लाज के नहि काटिया होइ मोहरिया छौ। के लेलहुँ हँ कहू कि जे दियादनी नहि बहिन जगती बना कऽ रखलहुँ आ से लाज नहि होइ छै तोरा तोरा जका के बहिन हम बन के रहोगे बेईमान के अधर्मी के आ जे छै से हम कहै छी कही ने एना जे छै से बात कही अथी कर जे देबो। समाज अखन जिंदा छै केतना बुढ़वा के मरद काल में तेल लगैलही हिस्सा तऽ लेबे करबो हिस्सा जे हेलो? बनै छै उ छोड़ के हाँ, देबो। अहाँ जे कहै छलियै जे भाबो नहि आँय बहिन बना कऽ रखियौ देखियौ कथी के देखै छियै आवाज। भैंसुर ओहन देखियौ भैंसुर के मुंह में हाक दी देखियौ देखै छियै ओहन भैंसुर के खापा से चाइन फोड़ दी देखियौ हाँ। से लोचना के कहियौ आइ भाई यऽ ने लोचना के कहियौ जे एना किया करै छै राखू आइ हम धछिया के जे छै मर्रा सरकाबै छियै राखू सरकन झगड़ा झगड़ा तऽ हम करबे छोड़ करबै देबो। राखू छोड़ देबो तो तू जे छै तू तू आइ जे छै छोड़ दै छियै से बुझै छै छोड़ दै छियै से से बुझै छै धछिया तैने के धछिया छोड़ दै छियै से लाज बुझै नहि होइ छै छौ भैंसुर के मुँह बड़की छै तऽ तू हमरा मार दे, ए, हम भैंसुर के मुँह में बर्दाश्त हगबी करब। तऽ दाँती काटि लेतौ ओ, दाँती काटि कही लेतौ ना आवल, आँय? कही ना तीन आवल। बार खातौ धछिया तैने एके लोटावे तऽ बाप तीन रे गोटा बाप। कारहु पड़ल एक कोर के एके लोटा मारलियो सांके जाइ छियो हमे जे छै से गाँव वाला के जो सरपंच के बजान। कहै लए जो तीन लोया जे छै से हाँ, थूक जो। दऽ कऽ रहतौ हमरा थूक धरतै ससुर जेना एकर भाता रहैया रह देने रहै हमरा सैके जनमेले रहै हमर हिस्सा नहि दे ला पंच के बजा जाइ छै कनि खेती में देख लेबै पानी भेलै बाप रे धछिया भौजी। कहिया हँ बौआ कहियौ कहाँ जाइ छियै बड़बड़ाइते जाइ छियै कनि जे छै ने से चाहे वार्ड भेटथिन हुनका कहबै कथी भेल? आ नहि तऽ सरपंच बाबू लगन जाइ छी की कहू हमर दियादनी जे यऽ बौआ अच्छा, छोटकी? हँ से साउतिन नहाय जे छै से हमरासँ लागल रहैए आ भैंसुरके हरदम एकटा गारि दै छै जे गारि दुनियामे नहि सुनने हेबै बौआ कहै लायक नहि यऽ एना करे है एना करैए अरे, हमरा बड़का भैया केना अथी छोटका के कते देखे देखे करे तऽ छलै कहलहुँ अहाँके चाचा छथिन सरपंच बाबू छथिन घर पर घर पर तऽ नहि है कनि गेलै चौक पर तऽ ठीक छै ओ नहि हेतै तऽ जाइ छियै पुबारी टोल वार्ड बाबू छथिन कथी हुनके कथी लग लए झगड़ा करै छै माने ई बंटवारा लेल कहै छै देखियौ बंटवारा तऽ सब भेलै दुनू आब तऽ भाई सब तऽ अलग अलग कहिए सब कहिए देलकै अलग करे दे आब कोन बंटवारा आब करियै ओकरा ओ चौरी वाला नहि यऽ पचकठवा अच्छा ओ चौरी वाला हँ तऽ ताहिमे से ई मौगी कतेक अहाँ अपन जोतबे करै छै तऽ कहलकै अहाँके भैया की जे हम आबै छियै आ तऽ जड़ी करीबमे लगा कऽ आ कोनो दुनू भाई रहते तब ना ई मौगी तब? मौगी में कथी झगड़ा आ करे तब अपन जे छै से आधा कऽ देबै ई मौगी दिन राति आब केकरा कथी हमरा खिया लागै- खा लेलखिन कथी नहि सार भैंसा नहि तऽ लागल रहैया अरे खुनिया वंश के लागे हमरा भौजी के छोटकी है सही अगर अहाँके भेटत नहि तऽ कनि धछिया मौके समझा देबै चारि लोहिया थूक दऽ देबै हम नहीं जाबे बाप रे हमरा तऽ बुझाय गाड़ी से बीछ देत केहन चार जब अहाँ के नहीं जब अहाँ के नहीं छोड़े भैया के नहीं छोड़े तऽ हमरा आबै छै ने तऽ कहबै अहाँके भैयोके हमहूँ कहबै आब हमे नहि रहबै एक अङ्गनामे रहबै तऽ ई हमरा साँझे राति खा जायत मारि देत तब देखे छी जे डेली जा बाँटि कऽ आ घर बनेबै अङ्गनामे दबा हाल के कऽ लेब हँ उएह अच्छा, हेतै हाँ, उएह चाचा हेतै अभी बौआ गेल है चौक पे ठीक है गोतिया दियाद ककरो नहि दुश्मन नी गोतिया दियाद नहि नीक हे, बौआ कहू ने। घर में कथी के हल्ला होइत रहैया घर में ढोल पिटाइ छै सब दिन ई रानी के बेटी हमर दियादनी कहियो मुँह से गारि सुनने रहलियै सुनने छलियै गारि केला दै कहियो? नहि कहियो नहि, कहियो नहि। आ से हमरा से उठम बजरा करैया। उठम बजरा आब अहाँ कथी कहू, दुआरे? हमरा साँइके अहाँ नहि चिन्है छियै? चिन्है छियै। आँय? चिन्है छियै। चिन्है छियै ने? चिन्है छियै। नहि, एहि गाँवमे हमरा साँइ एहि गाँवके बासिन्दा छी कि नहि? छथिन। आँय? हाँ। ओ दू भाई छै से दुनिया जानै छै कि नहि जानै जानै छै? छै। ओ जेठकी छै, हम छोटकी छियै। छैहे, हाँ। कत्ता के कानून में बउआ लिखल छै कि छोटका बेटा के हिस्सा नहीं होते? हिस्सा के लेने हेतै? आँय? हिस्सा के लेने हेतै? हम हरिया बटुक लऽ के भिन भऽ गेली, तू हमरा जीना मुश्किल कऽ देने रहे, तऽ हम भिन भऽ गेली। तो भिन छै, हमहूँ भिन छै। तू अपना साई के कमाई खाइ छै, हम अपना साई के। तऽ बात तऽ की तो छै? हमरा जमीन बाँट के नहीं देबे बुढ़वा वाला? केला नहि देतै? आँय? ओकर जमीन थोड़बे ना ने नहीं देतै, बुढ़वा ओकर सएह रहै। एना थोड़बे ने होइ छै। बुझली? पंच बैसाबू घर वाला के कहियौ। आँय? हैं? ओकरा ठीक दरबा छुट्टी नहीं दै छै बौआ, की कहै छी, हम असगर हम की करू नहीं जान। तऽ जमीन ओतै केला ओकर नहि बाँटऽ नौकरी चाहै छूट छै? जेतै। ओ जमीन केला नहि बाँटऽ चाहै? दिया चाहिए नहीं रहल छै, कहै छै नहीं देबो ने, हक नहीं छौ तोहर ओहिमे। एना कोन भेलै? हैं? बुझ, भोरे उठम बजना हमरा से कैला। हैं? तऽ सरपंच सबके, मुखिया सबके बजाउ। हमरा कहै छै कि पंचायती तोरा में डोली डोली फना के डोली से उतार लियौ ना, ताकि दुनिया में हिस्सा चलि गेलो। तोरा साई के बियाह करा देलियौ तऽ ओहिमे हिस्सा चलि एहनो कहीं भेलैया? हुनकर बियाह नहि भेलै? आँय? ई कोनो बात भेलै? हैं? बुझली? गाँव समाज में एना जे छै आ से भाई सुर भऽ के हमरा फोन पर गारि पढ़ै छलौ गुहक पोता, बुझली? हमर भैंसुर। आ जमीन छै, पटीदार के जमीन छै, तऽ लेबे टा करतै ने? हैं? ना छोड़ देने छलियै ने, एते दिन से खाइ छलैया तऽ बुझाइ छलियै बाप रे फ्री के छी। हो हल्ला नहि करू, बुझलियै? देखै छलहुँ तऽ हो हल्ला होइ छलै, हम कनि जा रहल छलहुँ तऽ बाहर। आके थूक धऽ दितियै ने। आब हुनका से के लड़तै? बुझबे करै छियै ने। आके थूक धऽ देने कखनो रहितियै। अकेला में तऽ बात कहबनि हुनका। बाप रे, बहिर बता जे होतै आ सुनतै जे रोज के हक रोज हिस्सा लड़ाई ला झगड़ा लड़ाई होइत होइ रहै छै। छै, पता रे बाँटल भाई पड़ोसिया देख, जब बटुक लेके हम भिन भऽ गेली तऽ 2 कट्ठा ने 4 कट्ठा ने 10 धूर ने 5 धूर, हमर जे हिस्सा है तू दे ने। देबे पड़तै। आँय? ठीक छै, घरे जाउ, ठीक छै, जखन कहीं भेटथिन कहीं तहन भेंट बात। होत ने तऽ थूक धऽ देबै। हँ, जाउ। ले भौजी, ये। हँ, कहू ने। ई कतऽ जाइ छियै इधर हड़बड़मे? अखन हमरा कहै छी करेजा पर साँस लोतैया तऽ हम केम्हरो जा सकै छी। कहू ने, कोनो काज यऽ? वएह तऽ हम पुछलहुँ कि हड़बड़मे गुस्साल छियै किया? जाइ छियै वार्ड कमिश्नर के यहाँ। हम कोनो मर्दाबा छी? जतै मुखियाबा के कहि देतै, आ नहि तऽ होतै दादी हमर कहि देने होतै ने हमर दियादनी, तऽ कोनो बात अरे हेबे अहाँके करतै। बड़की तऽ आब मिलल छल, हमरो कहै छलै जे अहाँके चाचा कहाँ है, जे हमर चाचा जे सरपञ्च है, तऽ खोजे छल, तऽ हमर चाचा तऽ है अथी चौक पर। पंचायती बैसतै हमरा पर। पंचायती? हाँ। अच्छा, बंटवारा लेल ने? हाँ। तऽ बंटवारा तऽ गुनाह कऽ देलियै ने हम अपन हिस्सा मांग के। तऽ बंटवारा तऽ होइए गेलै, आब कोन बंटवारा करबै? बंटवारा भऽ गेलै। ये हरिया बटुक लऽ के वहो भिन छै आ हमहूँ भिन छियै। एते दिन से वएह खेत पथार जोतै छलियै, खाइ छलियै। हाँ। आइ हमरा जरूरी यऽ। आँय, अहाँके भैयाके तबियत खराब रहै छै, ठीक दरबा देखै छी कते हाँ, ओ खटबै तऽ छै, की देखै पाइ छी दै कि छै बाहरे से। रहै। बाहरे रहै छै तऽ हमरा जरूरी पड़ै, जरूरिए नहि पड़तै तऽ तो हमरा नहि देबै, हमरा धिया पुता नहि होयत? आब तऽ आ हिस्सा नहि देबै तो? तऽ हिस्सा देहो केना? आँय? बंटवारा तऽ होबे करतै। ना, बंटवारा नहि, ससुर ओकरा बियाह के उतारने रहै ने, आ हमरा तऽ अहिना लऽ आयल रहै। एक नंबर बेईमानमा है अहाँके भैंस। बेईमान छै ने तऽ अखन तऽ गायरे पढ़लियै आ पटाखा मुँह में मुतबै टाइम नहीं लगतै। ओ तऽ सोचैत होत कि हम पूरा धन संपत्ति हमरे होयत, ओ, छोटका के लात से मारि के आ ई जनम में नहीं होतै। उ हाँ तऽ- सुधुआबा हमर सै छी। हाँ तऽ- हम अपने नंगटीनी छी। छोड़ब ना, बंटवारा लइए के छोड़ब। छोड़ देबै? अरे ये अहाँ आधा पागल लेब। छी, अहाँ पागल छी। हिस्सा छोड़ देबै? लहास गिर जतै यो हिस्सा चल। हाँ तऽ जा जल्दी से। चाहे उ 5 धूर है चाहे 2 धूर। हाँ, ठीक है भाभी, जाइ छी। जाइ छी, आइ बचिया के लऽ जेबै। खाली हमरा सरपंच बाबू भेट जाय, नहीं वार्ड बाबू भेट जाय। भौजी, कतऽ जाइ छी दौड़ल दौड़ल यौ बारिश? बौआ, जाइ छियै कि वार्ड बाबू लगे। आइ हमर धोछिया दियादनी जे छै से कखनो खायल नहि पाता दैया। भैंस के कहै छै मुँह मे हाकि देबै। आ हाँ ये। बुझियौ तऽ हमरो भेटल छल था। हाँ। एहन एहन बिखन बिखन गारि दै छै, बताउ तऽ। अच्छा। दुश्मनो के हम गारि नहि दै छै। उएह देखियौ बौआ, 4 लोहिया मौत के थूक नहि दऽ कहलियै देलियै? कि आँय? अहाँके भैंसुर लागत तऽ भैंसुर केना केओ गारि दै छै? उएह ने बौआ, देखियौ चूल्हा न तीन मौगी अहाँके दियादनी सब एक नम्बर। सब चीज लऽ कऽ बाँटि देलक आ चौरी वाला खाली 5 कठुआ बचल छै। हाँ। तऽ से चलै छै। हम कहलियै कि कहलकै जे हम आबै छी हर अहाँके भैया कहलकै तऽ अपन बँटवारा कऽ लेतै। कहलियै समय नहि भेटै छै, ओना ड्यूटी में जे छै मालिक सबसे छुट्टी नहि दै छै। बस, एको दिन बस, बस। हट जा कऽ देबै, नौकरी से हटा देबै। उएह बात बुझो, उएह बात बुझो। हम ओहन छी जे दर दियाद के हक खाय वाली? बताउ तऽ, हम कहलियै हे ओहन दियादनी अहाँके केओ जे छै सातो जन्म में नहि भेटत अहाँके। हाँ? हैं? वाह। तऽ हमरा जे हमरे जे छै उठि के जे छै गारि देबऽ लगलै। बौआ, एना कोन बेटी रहै तऽ बहिन जति रखलहुँ आ एते किछो रहै छलै तऽ दियादनी के देलहुँ। अपना देह के मोदी जेवर जे छै से से हम दऽ देलियै। आ भैंसुर से के इएह- गारि दै छलै अहाँके, एहन एहन गारि दै छलै, अहाँके बेटा के गारि दै छलै। हम कहलियै हे दुश्मन के बात उएह ने बौआ, कहलहुँ की जे कतऽ भेटथिन सरपंच बाबू आ चाहे वार्ड हमरा बाबू? तऽ नहि पता, बुझलियै? देखबै देखबै। देखबै, बारिश बारिश भऽ रहल छै, कतऽ जेबै? हैं? ठीक। आ, चलि जाउ घरे, हमहूँ जाइ छी घरे, बुझलियै? भेट जेबै तऽ हम बता देब। ठीक केना छै जे छै बौआ, ठीक। ओ हल्ला करै छै। घर से चलि जाइए। घरे चलि जाउ, बारिशमे कतऽ कतऽ जेबै? घर कतऽ भेलै से देख लै छौ हुनका बठा। देख लियौ, जाउ। की कहलियै? मुखिया ओतऽ नहि गेलियै? अरे ओतौ गेल छलियै, भेंट नहि भेलैए। की करियै? लेकिन भर गाँव के मालूम पड़ि गेल छै, भर गाँव के एकर बेईमानी मालूम पड़ि गेल छै। थछिया निराशी देखबे से के फोन करै छै कि भतार के करै छै कि यार के करै छै, केना केकरा फोन करै छै से नहि जानि। आँय? आँय, हम हमरा इएह कोना बतबै थिर लगै छै? ठीक है, रखो। सबके जे छै से दुनिया खाली आइ जे छै से नहि भेटलै, लेकिन सरपंच बाबू भेट जेतै तब एकरा जे छै से बढ़िया से सरपंच किल्ला बाबू ठोकि देबै। सएह छौ तोहर। गे तोरे तोरा तऽ से अपना छौ, फाँसे उतारतै तोरे से सरपंच। छौ ने, सबके हमरा भतार चिन्है छौ छै तोहर। सरपंच। तोरा भतार के हमरा नहि गंभीरा चिन्है कहै ले। छै। हमर घर वाला सुधुआ छै तऽ ओकरा नहि डाही चिन्है तहिने छै। गे भैया, आ डाही तोहर तहिने से गे जे छौ भाई, पचमा कटनी पास से तहिने गे। पचमा फेल, तऽ ओकरा पूरा दुनिया चिन्है छै। हाँ, पचमा हिस्सा फेल लेने छौ छै। आ तोहर से कोन हिस्सा बड़का तऽ हमरा ऑनर्स नहि केने दे छौ? दे। तोहर से ऑनर्स केने छौ? हाँ, लहास गछिया गिर के जतौ बेटी हिस्सा तहिने चल। गे, बाप रे बाप, दैया गे दैया, हम नहि कहिया जे हम छिछलरिया के बेटी। हमहूँ नहि सोचने रहियै एहन बेईमान होबे तो गे। हम गे कथी तोहर लेलियो हन गे? हैं, हमहूँ नहि से सोचने के हड़प लेलियो कि संपत्ति लेलियो गे? कथी लेलियो गे धछिया? जब तक कुमार रहली तब तक तऽ हड़पल ही रही ओकरा। गे कथी जते हड़पले? कमाई रही आगि लगै बंकर खसो टठीवा के जते टुनटुआ कमाई रही उ सब तऽ गे हम रखबे कथी करै। लेलियो हन गे? तब ने की चौका से लेलियो हन मोट गे? भेल छै कि अहिना मोट आँय, भेल छै? कोन मौगी मुनसा कहते जे धोछिया के जे छै? साल के कमाई पर मोट नहीं भेल छै, देवरा के कमाई पर मोट भेल। आगि लगा दो टटीवा के टुनकी में का हेजा में का दो। तोरे के रख देबौ, तोरे के रख देबौ, महारानी के गाछी डोला में हिलुआ। पान टोल में पूछी गो जे लालमुनिया देवर के कमाई कथी ललके हन, हम की ललियै? पूछी त सैके, सैके कही त। सैं के ना सैं सैं हमरा त कहले बड़ थकुतला कोर है। हाँ, बढ़िया से देलको है। हमरा हमरा हाँ। देखले ना भाई, देखली सुन ने। छौ सैं आ यहाँ लटा मारलियो कि 3 गो टाका दिया देलियै। आँय, कोन मुनसा मौगी कहते जे लालमुनिया आइ जे छै से देवर के कमाई खाइ छै, आ तोरा जे उनसा सब, चढ़लो सब, उनसा से सब। क्या ने देवर से थकुज देलको, हमरा तोड़ि देलको। हमरा हाँ गे, कोनो तोरा गे कहतै? तोरा कोनो कहतै आँय, जे के जब हम ओकरा कहतै? जीवन में एलियै तऽ कहै छै, किया बड़ कथी धैल करतै? माजा, बहुत ना, धैल तू माजा। ओकरा की बना के रखने रही साइ से सब डाही बुझै छै। तहिने पूरा गे, दुनिया सैया बुझै डाही छै। एते ते हम अथी करै किछु छै। नहि जानै छी भाई बा कटनी तो हमर जे भाई हिस्सा बा दऽ दे। कटनी जे अपने भाई के खा ले, अपने से के खा ले, सबके जे छै से खा कऽ रही है, चौकठ भऽ कऽ पड़ल रही है। की जाने गेलियै या कहाँ चलि गेलै से नहि जान। कहै छै मुखिया सरपंच कोनो सब अपने काज में लागल रहै छै। काज में सरपंच तऽ भेटबो करतै, मुखिया तऽ जे छै मुखिया तोहर भेटबो सिया छलो। हमर सिया आइ किया तऽ रहै रहत? तकर बाद ने आइ जे छै से तोरे तेसरा सएह भऽ छौ चौधरी। देखी ने। तोरे सएह छौ। तोरे चौधरी। आँय? देखी ने, हमरा कथी तऽ के झगड़ा सर करै छियै भौजी सभी? की हम हल्ला करम बौआ? बाप रे। गेलहुँ तऽ जे छै से अहाँके काका के खोजे ला, देखै छियै नहि ने मिलल। सौतीन है झगड़ा करै छै। सौतीन बनैलही या तू? देखी। सौतीन बनेने छै तू। आगि लगा दो। अहाँ दुनू झगड़ा करै छियै दियादनी? जे पुछियौ ने, पुछियौ ने धोछिया जलमल छै। हमे धोछिया के की धारने छियै? आँय? ना, तोहर हम से धारने जा कऽ छियै। हमरा साईं डाही तोहर हम कहियो धारने देखऽ नहि नहि छियै। चाहैत अरे रहैए। बंटवारे चाहे छी तऽ बंटवारा शुद्ध मन से कहलू ने, झगड़ा है, करे से तऽ कुछ कथी होइए? रखने छियै बंटवारा? देखै छियै हैया तऽ पीला भगवान रंग। अहाँके सामान दिए बौआ, सामान दिए। गोतिया दियाद के हिस्सा कोनो राख के अमीर भेलै या कोई नहि कोनो अमीर। राख लेलकै या? ये कथी रखने छियै तोहर हम? अरे आधा आधा बंटवारा, झगड़ा की होतै? बंटवारा कऽ लेबै, चौरी वाला झगड़ा नहि खेत होतै। खाली 5 कठवा बचल छै आ ओकरे कहै छै आधा। तऽ तो नहि देबै हमरा गे? गे तो नहि देबै सैया कटली? नहि देबै गे बेटा सराधी? तोरा भाता के मुँह में हेक दियौ, नहि देबै तोरा गे? 5 कठवा सासुर सासुर भाता के लुटा ना देने रहौ, तै ना देने रहौ। सासुर भाता रहौ तोहर जे भाता रखबे, बेटा के श्राद्ध करे ला रखबे कि भाई के श्राद्ध करे ला रखबे कि मर्दावा के श्राद्ध? झगड़े करबै अहाँ सब? ऐ झगड़े देखै करबै छियै पहिले अहाँ ई साइटाही केहन हमर 5 कठवा बुढ़वा के ना देने छै, सएह रहै बुढ़वा। अरे एकटा। देत बंटवारा होतै। सासुर नहि रहै। के नहि छै देखबे करियो। हम तऽ मुँहो नहि देखलियै बेटा। चोच में चोच। अहाँ चुप। हमरा तू कहै छै कि ससुर नानी अहाँ ससुर चिंता नहि। आधा किलो चाउर बौआ हमरा कचरा के रखले छी। आइ 3 दिन से हमरा तऽ कचरा एना भात किया पर करै छी राखल है। हम चूल्हा में आँच नहीं जोड़ै छी, समझ आइ टेंशन चूल्हा से में छी तऽ छी आगि धोलऽ छी। लाउ आइ बौआ। रानी के जलमल ई धोछिया कही आधा किलो हम एक पुआ आटा के रोटी बनेलहुँ हँ। अहाँ एक सब ना? फाँक आलू ओहिना जे छै से 4 सौ फुफरी पड़ि गेल। ई छिछलैया तऽ भातार के कलेजी धाके अहाँ सब खा ना- ले। अहाँ सब जमीन के खातिर मारि जाउ। तू जे छै से खा ले। खा ले। है खा भाभी। ले से के। अहाँ सब जमीन के खातिर मरि जायब दुनू आदमी। से केना मरि जेबै? ए? कोई लहास खाना नहीं- गिर जेतै बौआ। कोई खाना नहीं खाइ छै, कोई रोटी सरबे पाँच कठवा तऽ ओहि 5 सैया कठवे के में से ले। ओहि सै डाही के चलते अरे जे छै जमीन हम बँटवा- मरम, हम नहि अथी करब। एक दूर अथी दू दूर कहू। तऽ कोनो छोड़बे नहि करै छै। ई पहिले कहू, हँ, अहाँके काका कतऽ यऽ? काका एहि तऽ बेर छै हमरा कहै छै। राति होइ जतऽ कऽ मिलथिन तब हम जेबै, नहि तऽ ई सैडाई हमरा मारि देखो देत। अहाँ सबके झगड़ा करे से कोई फायदा है नहीं कर गस से जइयो समाज में मिल लियो आ मुखिया सरपंच सबसे बौआ, मिल के बंटवारा कर लियो, कैला झगड़ा दस आ, एगो बात कहू, समाज नहीं रहतै तऽ हमर हिस्सा नहीं देत लोग। दे। समाज यदि मरि गेलै, उसरी भऽ गेलै तऽ हमर हिस्सा नहीं देत देखियौ लोग। देखियौ, ई समाज के मिलत जे गारि दै छै, लाज होइ छै? हे दादा दिनकर, एकर साल जो हमरे रहि जतो तऽ हम 1.25 रुपैया के बतासा चढ़बो। हो दीनानाथ, एकर से जे छै से मरि पागल हो जेतै, जेतै। तब जाके जे छै से हम तोरा देखिया ही केना। अहाँ सब जे- अहाँ सब एनते लड़बै ना तऽ झगड़ा कहियो नहीं छूटत। अरे हंस खेल के बंटवारा करू ना। हंस के बंटवारा नहीं। अरे बौआ, हंस के दऽ देने रहिती ना, कोनो बाते नहीं छलै। टोल के गिना भैया, देने छी अहाँ सब हैं, टोल के समझाइयो गिना कना देने छी अहाँ आदमी। यौ टोल के ने घिनेलहुँ यौ बौआ। ना। यौ ऐसे डाहि के थूक बार दऽ दियौ, सत बार थूक दऽ दियौ, जब बार थूक दऽ सत पहिले बार देख ककरो, हैं? थूक दऽ जे दियौ। बार सत बाँस बार खेल के ती बात। देखै छियै। शांत रहो, शांत रहो। हाँ? बार सत बार ती तू रे बनै सतवार छै। दिन देखी रे सैडाही। एक आदमी का चुप आई कोठी का धान होय कोठी, ओइ कोठी का धान होय कोठी। थूक दऽ दियौ। हाँ हाँ, गलती जतऽ होतै थूक बौआ धऽ शांत देब। रहू। अहाँके चुप जूता भऽ रहत, हमर माथ रहतै माथ। दुनू शांत हाँ, रहू ना। ठकुर दे, ठकुर दे, हाँ, ठकुर दे। ठकुर दे। बढ़िया, बाप ठकुर रे, दे। ई सब देखी। अपने में पता काज नहीं मार तोरा हाथ दऽ देनी अहाँ दुनू तोड़ के, दे तू। हैं? बढ़िया से एर सा सा सा। टोल के फाड़ देने। गलती अगर होतै हमर तो खाय ला तैयार छी। देख लियौ, देख लियौ पहिले। पुनः भाभी, चुप एगो ना। बात कहू बौआ, हम तऽ ससुर के देखनहु नहि छियै हम बियाह कऽ। हाँ, अहाँ तऽ नहीं देखलियै। नहीं देखने छी। जब तक हमर कहै छी जे घरवाला कुमार रहै, हमर बियाह नहीं भेल रहै तब सही तक। बात। कोनो बात जे हमरा हमरा उ जानहु के हक नहीं छी कि ई कमाई लेलकै कि नहीं लेलकै, कि हमर घरवाला ओहिसँ तऽ अहाँके कमालै कोई नहि, मतलबे कोनो नहि। मतलबे नहीं छै। लेकिन जहिया से हम एलियै, हम दुख झेलै छी, सुख झेलै छी, नून सतुआ खाइ छी, अपना घरमे छी। 1.25 महीना नहीं भेल हमरा अयला, ई हमरा भिन कऽ देलक टोकना लऽ के। नैहरा से हमर मतारी की केलक, 300 के केना नहि भीड़ कर देबै? बौआ, लोहिया ई हमरा टोकरी की बौआ, कहै? पहिने तोरा बाजऽ दे, से के? पहिने हमरा बाजऽ दे, ना भाभी। पहिने हमरा बाजऽ दे, बात, बेटवा बात, सारा बात की सही भैया डाही, काटनी सही है। डाही, झगड़ा नहीं डाही, करना। नतिया डाही, जमीन के बात, बंटवारा, बात जमीन के सही बंटवारा डाही। तब कहिया बचलै की? कहिया करबै अहाँ अहाँके बताउ। भाई आबि रहल छै हो जायत। अगिला महीना में, आ तब ऐसे डाही के वएह पाँच भऽ गेलै, के बोलैया। अगिला महीना मे अबै छै ना, नहि हेतै। तऽ एकर साय अबै छै तऽ हमर साय के छुट्टी नहि भेटैया बौआ। तऽ नहि भेटै निकालऽ छै तऽ पड़तै हम ना, की गारंटी करबै आब, की बुझलियै? करबै? ना, पचकठवा देबे नहीं करतै ई। जे साइड देख, डाही कहिया देख। करे रे है, जल्दी नहीं- वाला नहीं कहूँ ठकुर देतै। देबो तोरा। नहीं गाँव कहूँ समाज देतै। गाँव समाज के मरि गेलै देबो? कि नहीं देतै? आँय? अरे बंटवारा यौ होत। बौआ, हम नहि कहै छियै जे नहि देबै। ई धोछिया भैबा कटनी कहैत रहै छै जे हमरा नहि तऽ तू देबै। हमरा दऽ दे ने। आँय? तू हमरा दऽ दे। फेर सौंसे दऽ दियौ। सौंसे के ना, सौंसे हमरा के 2.5 दऽ। कट्ठा भेल, हमरा दे। हँ तऽ सौंसे आधा केना लेतै? आबै छौ तऽ बंटवारा हेतै अगिला महीना मे हेतौ, अखन बौआ किया देबौ? दे कहाँ लियौ, कियाकि हमर घरवाला नहीं अबैया तऽ बहाना ही हटबैया। ई एकर मोच वाला छै निपुतवा नहि कुछो निर्बल। नहि कुछो। ए, गे, तोहरे से जे छै निर्बल ए भौजी, किया नहि आबै छौ नहि सुनऽ? कुछो। देखियो सारा रुआ टरक जाओ, में घर में जमा जाओ। पड़ि जातौ। घर में जाओ। बौआ, घर में जाके आइ हम एकरा मर्रा सरका करो। घर में जाओ ना। सरका देबो मर्रा। इम्हर आबू। अहाँ के टोकरा से लियौ आ ओहि दिन पर इम्हर हमरा आबू ना। बंटवारा करा। बड़ टेंशन टेंशन नहीं नहीं लू ना। छी अहूँ, हैं? केना नहीं टेंशन लियौ बौआ? बंटवारा हो तऽ टेंशन नहीं लू। कनिया छी तऽ कनिया जकाँ रहू ना। नचा देलक ई मंजर। टोल के जे छै घिना देने छै अखन एकरा आदमी। घर में दुनू जरूर आदमी देखै लड़बै छियै तऽ कहियो बौआ। आँय, समस्या हल हमर जे होतै? छै से नहिरा सामान लौढ़ा हरिया आ से जे छै छिछलरिया उठा के लऽ आयल। ओ, तोरा तोहर वाला भाई बा, तोहर वाला। दुनू साँके फोन करै छियै, बुझलियै? हाँ, अहीं अहूँ साँके, करियै। हुनको अहीं साँके, करियै, हैं? अहीं करियै। तकरे बाद जे छै बतबै छी अहाँ दुनू गोटा कैला झगड़ा करै छी। हाँ, अहीं। जमीन कहूँ पचा लेलकै या अहीं। हैं? झीठा खाइ छै नहीं देब। देत केला नहीं देत। जाओ। अरे चल चल, अरे मौगी अहाँ में नहीं झगड़ा देतै। करै ठीक है छी। भैया, चल टेंशन नहीं लू, होते सुधा बंटवारा। छी हमर घर वाला तऽ नहीं दे।